जय मिथिला। अहाँ सब गोटेके स्वागत करै छी अहाँके अपन मिथिलाञ्चल बीके ब्लॉग्समे। आइके ऐतिहासिक कड़ीमे एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबक समक्ष हम अपन M S U Mithila student यूनियनसँ सम्बन्धित किछु विचार राखऽ चाहब। आशा करै छी अपने सब एहि वीडियोके पूरा देख जरूर देखब आओर अहाँके केहन लागल वीडियो से जरूर बतायब। स्टार्ट करै छी। मिथिलावासीगण, अहाँ सबके पता अछि आगामी 22 सेप्टेम्बर 2024 के मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली प्रदेश इकाई द्वारा सांकेतिक धरना प्रदर्शन के कार्यक्रम भऽ रहल अछि, जाहिमे अपने सभक सर्वप्रथम सादर आमंत्रित छी। कॉल जोड़ कऽ अहाँ सबके हकार दै छी, सब जरूर पहुँचब अपने सब जंतर मंतर दिल्ली प्रातः 11 बजे। जे हमर सबके मुद्दा छै, मेन मुद्दा दरभंगा एम्स के निर्माण जल्द हुए, मधुबनी में केंद्र विद्यालय के निर्माण आ पूर्णिया एयरपोर्ट के जे अखन व्यवस्था छै, जे एखन तऽ मतलब पूर्णिया एयरपोर्ट के जे अखन स्थिति छै ओकरा सुचारू रूपसँ जारी केनाइ, झंझारपुर के जिला घोषित केनाइ। तऽ ई मेन हमर सबके चारिटा मुद्दा अछि आर तमाम मुद्दा पर हमसब सांकेतिक धरना प्रदर्शन पर अग्रसर भऽ रहल छी। आगामी 22 सेप्टेम्बर 2024 प्रातः 11 बजे जंतर मंतर दिल्ली अहाँ सब जरूर पधारी। बाकी एतबे कहब। आर किछु एहन दू चारिटा छथि व्यक्तिगत रूपसँ, हुनका हम पहचाने छी बन्दा, ओहो सब नीक छै, एहन बात नहि छै, लेकिन संगठनके बदनाम करऽमे, दिल्ली इकाइके बदनाम करऽमे ओ अपन भागीदारी निभा रहल छथि। भऽ सकैए कि अहाँ ककरो अहाँके ककरो व्यक्तिगत रूपसँ कोनो वाद विवाद या कोनो झगड़ा लड़ाइ या कोन कोनो बहसबाजी भऽ सकैए, लेकिन एहिमे संगठनके तऽ अहाँ बदनाम नहि करियौ यौ। अहाँसँ कॉल जोड़ि कऽ अहाँ कहै छी हम अहाँके, संगठनके बदनाम केनाइ उचित नहि। प्रेम भावसँ एखन कऽ रहल छी, बाँकी आगू बहुत किछु भऽ सकैए। अहाँ सबसँ विनती कहै छी जे एम एस यू के बदनाम प्लीज नहि करियौ, कियाकि एम एस यू पिछला 8-9 वर्षसँ लगातार मिथिलावासीके लेल हमेशा तत्पर रहल छै। मिथिला स्टूडेंट यूनियन प्रवासी मैथिल लेल अपन कार्य योजना बना रहल अछि कि हमसब प्रवासी मैथिलके केना आर संगठनसँ जोड़ि सकी आओर अपन मिथिला मैथिली लेल आवाज उठा सकी। तऽ ओहिमे भऽ सकत तऽ भागीदारी निभाउ। भऽ सकैए कि अहाँके कोनो इकाइमे कोनो पद प्रतिष्ठा लेल या कोनो कार्यकारिणीमे बहसबाजी भेल तऽ ओहिमे मतलब इकाइसँ कनि काल अहाँ मोन रुष्ट राखि सकै छियै, अहाँके अधिकार अछि, ओ अधिकार हम या केओ अहाँके छीन नहि सकैए, लेकिन संगठनके बदनाम नहि करबाक चाही। मिथिला स्टूडेंट यूनियन जिन्दाबाद। ठीक छै, आओर एम एस यू के अहाँ सब समर्थन करियौ। आओर जतऽ मिथिला मैथिली सब छथि जे संगठनसँ परिचित नहि छथिन, हुनका परिचित लेल हम व्यक्तिगत रूपसँ हुनका समक्ष जल्द आयब आओर हुनकासँ आओर हुनका क्षेत्रमे जते मैथिल सब छथिन हुनका सबसँ आग्रह करब कि अपन मिथिला मैथिली लेल, अपन अपन मातृभाषा लेल आवाज उठानाइ बहुत जरूरी अछि। अपन अस्तित्व, अपन संस्कृतिके लेल बचावके लेल हमेशासँ काज करैत एलैए। ई काजके निरन्तर जारी राखऽ लेल अहाँ सबके जरूरत अछि। जरूरत एहि लए, अगर अहाँ शारीरिक रूपसँ नहि छियै, आर्थिक रूपसँ नहि छियै, तऽ कमसँ कम सोशल मीडियाके जमाना छै, ककरो केओ काजमे बाधा नहि डलबाक चाही। अगर अहाँ किछु नहि कऽ सकै छियै तऽ कमसँ कम ओकर विरोधो नहि करियौ ने। मिथिला मैथिलीवासीसँ विनती अछि कि हमर सबके सहयोग करियौ, हमर सबके मार्गदर्शन करियौ। आओर जतऽ अहाँ कोनो जरूरत पड़ैए तऽ एम एस यू के जरूर याद करियौ। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी, जय हिन्द।